कवि हैं। हमर नाम मनीष झा भेल, ग्राम अरेर डीह टोल, और वर्तमानमे हम दक्षिणी दिल्ली संगम बिहारमे निवास करै छी। पहिल बेर कविता अइ, कोशिश केलहुँ, बाकी शीर्षक अहाँ लोकनि अपने दऽ देबै। मोन पड़ैए छाली चूड़ा पाकल पाकल आम यौ, जँ विधना विपरीत नहि होइतै तऽ रहितहुँ सब दिन गाम यौ। गामो जैतहुँ खेतियो करितहुँ रोपितहुँ मरुआ धान यौ, चौक चौराहा घुमते रहितहुँ चिबैत रहितहुँ पान यौ, जँ विधना विपरीत नहि होइतै तऽ रहितहुँ सब दिन गाम यौ। जिला मधुबनी और दरभंगा मिथिला आदि मिथिलाके अछि महान यौ, धोती कुर्ता पाग दोपट्टा मिथिलाके अछि पहचान यौ, जँ विधना विपरीत नहि होइतै तऽ रहितहुँ सब दिन गाम यौ। भारती मंडन ओ विद्यापति अयाची मिश्र महान यौ, हिनकर चर्चा एखनो होइए मिथिला घर दलान यौ, जँ विधना विपरीत नहि होइतै तऽ रहितहुँ सब दिन गाम यौ। धन्यवाद।